दरभंगा के भगवान दास मोहल्ला में लोकनायक जयप्रकाश नारायण के जयंती कार्यक्रम के आयोजन अमरेश्वरी चरण सिन्हा के अध्यक्षता में आयोजित भेल। लोकनायक जयप्रकाश नारायण के जयंती समारोह के आयोजन भगवान दास मोहल्ला स्थित एक निजी विद्यालय के परिसर में अमरेश्वरी चरण सिन्हा के अध्यक्षता में भेल। कार्यक्रम के शुरुआत सर्वप्रथम जेपी के चित्र पर पुष्पांजलि अर्पित करे के बाद आगत अतिथि के स्वागत कयल गेल। जयंती समारोह में कार्यक्रम के संचालन करैत जिला महामंत्री अजित कुमार विषय प्रवेश करैत हुनक विराट व्यक्तित्व के दर्शन करेलनि। साहित्यकार अमिताभ कुमार सिन्हा कहलनि जे लोकनायक जयप्रकाश के सामाजिक और राजनीतिक जीवन बड़ा उथल पुथल भरा रहल। हुनक जीवन दर्शन अनुकरणीय अछि। व्यंग्यकार संतोष कुमार सिन्हा कहलनि जे वर्तमान सामाजिक और राजनीतिक परिप्रेक्ष्य में हुनक विचार के आत्मसात करे के आवश्यकता अछि। अशोक कुमार कहलनि जे जेपी चौक पर जेपी के प्रतिमा स्थापित हुए, एहि पर महासभा के आगा अयबाक चाही। वरिष्ठ पत्रकार पुनीत कुमार सिन्हा कहलनि जे महात्मा गांधी, विनोबा भावे के बाद लोकनायक तेसर सर्वमान्य नेता छलाह। राजीव लोचन सहाय कहलनि जे जयप्रकाश के लोकनायक के उपाधि भारत के जनता द्वारा हुनक सम्मान में देल गेल उपाधि अछि। आंदोलन से उपजल नेता के जनता सिर आंख पर बैसाबैत अछि और ई सत्य अछि जे सत्ता के बिना समाज में परिवर्तन अहाँ नहि लाबि सकै छी। समारोह के अध्यक्ष अमरेश्वरी चरण सिन्हा कहलनि जे जयप्रकाश जी के संत विनोबा भावे के साथ मिलै के बाद हृदय परिवर्तन भेल। एहि के बाद ही चंबल के बिहार के बंदूक से आजाद करायल जा सकल। ओ संपूर्ण क्रांति आंदोलन के चर्चा करैत कहलनि जे पटना के इनकम टैक्स चौराहा पर जयप्रकाश जी पर लाठी के बौछार भेल छल। ओहि समय मोहर सिंह और नानाजी देशमुख लाठी से हुनक बचाव केलनि ताकि संपूर्ण क्रांति आंदोलन पूरा भऽ सके। वर्तमान स्थिति में हुनक नाम पर सब राजनेता वर्तमान स्थिति में हुनक नाम पर सब राजनेता वोट मांगे से नहीं हिचकै छथि, लेकिन हुनकर संकल्प के पूरा करे के बात भूल जाइ छथि। कार्यक्रम में धन्यवाद ज्ञापन महासभा के अध्यक्ष मनीष कुमार केलनि और संपूर्ण क्रांति के अलग जगह कर रखे के आह्वान केलनि। कार्यक्रम में शैलेंद्र कुमार सिन्हा, रमन कुमार सिन्हा, मुकेश वर्मा, आलोक कुमार श्रीवास्तव, संतोष दिवाकर, प्रकाश चंद्र प्रभाकर, नीतीश कुमार, इंद्रजीत सिंह सहित कई गणमान्य लोग मौजूद छलाह। अमूल्य समय दिया है और इसके लिए मैं कायस्थ महासभा के दरभंगा जिलाध्यक्ष मनीष कुमार जी से आग्रह करूंगा कि आप आने वाले अतिथियों का धन्यवाद ज्ञापन करें और सभा को आगे बढ़ाने की जो आपकी रणनीति तय है हम लोगों ने की है उसके बारे में भी थोड़ा विचार। जयंती पर उपस्थित बहुत बात बहुत लोगों ने कही। इंदिरा गांधी के सत्ता को उखाड़ फेंकने के लिए जयप्रकाश जी ने संपूर्ण क्रांति का आह्वान किया था। संपूर्ण क्रांति में बेरोजगारी को दूर करना, शिक्षा का अलग लगाना, ये सब था। मतलब राजनीतिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, ये इस पर इसको आगे बढ़ाना, आमूलचूल परिवर्तन। हाँ हाँ, ये सब हाँ हाँ, आमूलचूल परिवर्तन था। और व्यक्तिगत मेरा मानना है कि ये परिवर्तन आज भी इसको सुचारू रूप से चलाने की आवश्यकता है। उन्होंने जो संपूर्ण क्रांति की को का अलग जगाया, उससे कुछ खास असर नहीं हुआ। वो निरंतर करते रहने का प्रयास करना चाहिए हम लोगों को और उस पर उस मार्ग पर आगे बढ़ने का प्रयास करना। इसी के साथ हम धन्यवाद ज्ञापन करते हैं बड़े भाई अमरेश्वरी चरण सिन्हा जी का, जो इस कार्यक्रम में उपस्थित होकर हम लोगों के हौसला को बढ़ाया। हम धन्यवाद ज्ञापन करते हैं बीबी मेमोरियल के संस्थापक राजीव लोचन सहाय जी का, जिन्होंने अब जगह को मुहैया कराया, और यहाँ उपस्थित सभी सज्जनों का हम धन्यवाद ज्ञापन करते हैं।